रे राम खेलन मार मामा ले राख द फोन तू मामा। हाँ। की कहना रहिए रातिमे? कते पैसा लेबही तू? कहलियै ने 5000 रुपया दिह, जरूरी छै। जो ना अंगनामे मामी हेतौ, कहि दै छियै हम। नहीं नहीं, तू अपने हम नहीं जब अंगना तऽ तोहाँ जे देब ओकर मुँह धोआ कहै दे। ए लोगी वाली, लोगी वाली, ए उठऽ ने, मुँह धो ने, उठऽ ने, जा ने। रह ने कनि, कुरा करऽ ने दे। टॉयलेट से एलियै बैठल छी, लगिए मे गेल रहियै झड़ा फिरै। ए आने आओ देख दे। हाँ। एना आना, हाँ जेना गाय माल के रोकै छै। हाँ, अथी उ राखि ने दियौ। आबै छियै, एतै छियै, आबै छियै, रह ने। एतै आबै। कहने रहियै। कथी कहै छियै? ई छोड़ा अजमूल आयल छै, एकरा 5000 टका दए दियौ तऽ ओहि कोर्टमे हेतै। ठीक छै, लए कऽ आबै छी। आ बोलो से हमरा छोटका काम सबमे उठबैत रहै छी। भए गेलै, आब हमर जैतियै कहै लए। आ तू अपना से मामी से नहि बजि सकै छी, लाज होइ छै। नहि बज केहनो। ए बूढ़ भेल जाइ छी आ तोरा दुनिया के लाज लटकल छौ। दियौ ने निकालि कऽ, हाथ लगल छै, नहि देखै छियै? 2000 यौ। देखी तऽ नीकसँ देखियौ ने, 5000 टका लग रहै तऽ 2000 केना के रहै? काल्हि ई कहलकै तऽ हम 5000 टका लाबि कऽ राखलियै, ओ तऽ भरि रातिमे की भेलै, बैंक गिन लेलकै। नहि यौ, 2000 यौ। हेलो। हे तेरी भला। देखक दे। हेलो। नीकसँ देखियौ ने, कोनो काम ई कत कहाँ छै? अरे तो 3000, नीकसँ देखियौ तऽ ओहिमे। देखै छियै ने, 2000 यौ। पैसा राखि लेलियै से? नहि, हम नहि राखलहुँ पैसा। यहाँके काम पड़ैए तऽ यहाँके हम घरवला छी, हमरा कहू ने यहाँ जे ककरो पैसा गछि लेना छियै दैके, एहिमे से ई चोरा नुकी कतहु अपने धर्म अपने चोरी करै छियै। हम नहि निकाललहुँ पैसा, अंजलि के देखलहुँ की पैसा भेलै? निकालै। कगो अंजलि के ओहि घर जाइत देखने रहू। चलू तऽ अङ्गना, नहि धोबै हम मुँह का। मामा। हाँ, रह ना रे। एना सुना ने तऽ हम आबै छियै एकटा चौक पर से। की भेलौ? हम आबै छियै। पैसा तोरा जोगरक लाभ न रही। अङ्गनामे भए गेलै घसला, पैसा ओहिमे से निकलि गेलै। 2000 टका छै, हम तोरा दै छियौ ने, तू या एक बेर। समस्या बहुते छै मामा। या ने, तोहर समस्या हम कहने छियौ ने, दे देबो। जा जा। अरे तोरा जोगरक लाभ न रहिए तब ने कहलियौ जो मामी के मांगिए देतो पैसा। हेतै ले। या ले, तू हम तोहर आबै काम छियौ। कए ले। हेतै। लेना छै पैसा। दिमाग नहीं खराब करू, हम जतने कहै छी ततने करू। पैसा एहिठिना सब बिलाय से चोर नहीं आयल छै। चोर अहाँके एतै तऽ विश्वास नहि है तऽ हमरा राखै लए कथी लए पैसा दै छी? हम लेने ने छी चोर पैसा। एतै तऽ सबटा लए जेतै, ओहिमे से 3 हजार ई लए लेतै या 2टा छोड़ि देतै। हम तऽ कहलहुँ ने, हमही चोर छियै, हम नहि लेना छी पैसा। अहाँके कहै छी ने, हम नहि लेना छी। नहि विश्वास है तऽ कथी लए राखै लए दै छियै? अरे तऽ हमर घर वाली छै, यहाँ के यहाँ के देलू कपड़ा राखै लए, एहिमे से की भेलै नहि भेलै से यहाँ ने जिम्मेवारी लेबै। घर हम अंजलि छोड़ू के दिगर जाइत दुनिया के देखने बात। रहू। ए केकर? अंजलि के घर जाइत देखने कथी रहू। हमर नाम लै छियै? अपना कमाबै तऽ हमर नाम लगबै छियै। हम नहि राम पैसा तैसा। की की कहलकै? तऽ हमही चोर छियै तऽ लेबै ने। हमरा आइसँ नहि दाब राखै लए, हम जाइ छियै ओतऽसँ, हम पैसा तैसा नहि राखब। से बात नहि चलते, पहिले पैसा लाउ। एठना पैसा कमा कमा के लाबि कऽ दै छियै ने तऽ घरमे ये बेसी फुरैया ने, मरन बन बन गेलै है कमबैत कमबैत कहै हमरा। छी हमरा नहि दे राखै लए तऽ हमरा पैसा राखै लए दै छियै, हम राखै छियै। हम पैसा के नाम चोर छी, हमरा इल्जाम लगबै नहि छियै? बड़ी भला आदमी छै। हम चट से पैसा राखै जमीन में से नहि निकाल लै छै, या आँखि में लोड ढारा लगै छी हैं? पैसा निकाल ने, ओ करने फैसला नहि चलतो हमरा लग। हम नहि राखने छी पैसा, कहै छी कोन ने। पैसा हरेलो रे? एक टका, एक एक टका कमबै में। कोन पैसा हरेलो रे? हरेलै नहि। कथी के डमा डिगरी छै अंगना में? 5000 टका काल्हि लाबलियै एगोड़ा से, अजमूल नहि छै भाई ओ छोड़ा। हाँ, तोरे भाई ना? हाँ, तऽ ओ कहलकै जे मामा गो, पैसा के काम छै, एगोड़े के टाइम देने छियै, से 5000 टका हमरा दिअ। कहलियै भोरमे आबियै लए जइयै। अखनी एलै मांगला, एकरा कहलियै पैसा लऽ, तऽ हैया ई 2000 टका निकालि कऽ दै छै। एहिमे से 3000 की भेलै? एकटा बात कहत, ओतऽ से बिलाइत से गेल रहै डकैत, हमरो कते पैसा राखल छै, गोहाली में सुतै छै से छुपबे न करै छै। दै ने जवाब। घर में सब पैसा चोरी होइ छै। लेकिन पापा, हम अहाँके चोर लागै छी? हम पैसा हम चोरा के रखबै? तऽ चोरे यदि अबितियै तऽ 2000 छोड़ि देतियै आ 3000 लए लेतियै। बार बार सब कोई हमरे इल्जाम लगबै छै। हम पैसा कथी करबै चोरा के? नहि तऽ इएह ले ने, तू ही खर्चा एहिसँ करना, पहिले सुता फेर 500 टका निकलल रहै जेबीमे सँ। हम नहि बजै छियै, कहै छै घरवाली छै कोनो काम पड़ल हेतै लेना हेतै। कथी साला भेलै? तीन तीन देखबो हजार केलह से कथी अंगना भेलै घर रे? सुनमे आबै। नहि, हम ककरो नहि देखलियै। कथी तू डंगा? छोड़ी के ना लै छल, छोड़ी के ना लै छल काना। ओकरे देखने रहियै ओहि घर जा, तब हम कहलियै। ई कोनो बात भेलै रे? ओकर घर घर जेतै उन्नीस ने, छै। घर जेतै तू छोड़ी छै पैसा चोरबै वाला। रौ, ओ हमर घर बेटी बाहर के नहि एकटा जाय। घर नहि ककरो उठबै छै रे। तोरा घर के बौलिया जा जा कथी मानै छौ। बेटी के चोरनी कहि देलकौ। चोरनी नहि कहलकौ गे। भेलै ने, ओहि हिसाब से चोरनी नहि भेलै तऽ की भेलै? घर जाय दए कहलकै। ओकर घर नहि छै, ओ नहि जा सकै छै ओहि घर। घर तो चोरनी, सैटा ने छै रे। चोरनी। हमहूँ जेबै घर तऽ की कहतौ, ओहिमे से पैसे लए लेलकै। साला बीचे खुंडी कपार के कए देबो दू खोपा। अकर भए गेल लोय बीच में, ओ एकरे नहि दए देलको निकालि के रे, की केलको? कोनो ठीक नहि छै। पैसा देना हेतै, कोनो ठीक गए घर गेलै पैसा पैसा ना लेली। पैसा यहाँ लगे। फेर करे छै ककरा मारबो कोन चीज देबो। तू के लेबरा घर पैसा लेला? ना बिहार। अरे लेलही तऽ कह न। हम ना ले बिहार में तो ओ पैसा। छोरी नहीं लेना है तेरे, कहियो पैसा ओकर लेबही? लक्षण नहीं छै बहन, नहीं लेना हेतै ई पैसा नहीं लेना। पास हम तो ले एक टका पूंजी तो देना रहियै हम 100 टका आ अगला तऽ हमहूँ दैत रहै छियै। ओकरा कोन काम पड़तै अते पैसा के? तऽ हम की करलियै पैसा चोरा के? हम कतऽ जाइ छी जे हम पैसा चोरा के लए जेबै? अरे 10 टका होइ छै या 100 होइ छै कि ओ 5 2000 रे कि 3000? 3000 गे। रह देतै घर अंगना नहीं रहतै। मकर बिहार तो पैसा देना हेतै। चेक केलकै तब नकली पैसा के पता लगलै। काल्हि हम बाजार गेलियै तऽ आयल रहै, ओ भए गेल रहै। आयल रहै तऽ हम की करबै? हम अपन धन दौलत हम अपन भाइये के दए देबै? कोनो ठीक न छौ तोरा। अहाँके घर पर बिगाड़ विश्वासे देली। नहि यऽ माँ तऽ मुँह केना में नहि सार तोरा मुँह लगल छोड़ू उठबे ना तऽ देबो ने झापड़। हमरे खाली कहै छियै, मुँह हमही खाए ने बहुते झाड़ि देलियौ चोर ने। छियै, हमही लबर पैसा लबर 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 करना पड़ै छै अंगना में। रे ओकरा भाय के फोन कर बोला। और भाई खर खा बकरी खा जा। अरे 3-3 हजार टका हरेतै। भाय के ओकरा फोन करे ना, चोर के छै साबित करना तऽ बुझले घर में गिरगिटिया घासा भनसा बन भाय के, तो से बात बुझली। तोरे के खाले पर ए मुँह ताकै छी मुँह। तब देखलियै बैग लए के और चलि हम गेल चीर के नहि सुखै लए धए देलियै ने तब कहने रहिया तू चोरनी बरौलनी सब रहतन, घर कट्टी सब रहतन, सब पैसा दे आबै जे नहि राख। आब तऽ हम जखनी ओकर भाय बाप एतै हमरा डेढ़िया पर से नहि घुसकबै, दुआरि पर से बैठल रहबै। बुझि गेलियै भाँज हम। साला कहो कोन जवाब देबै छोड़ा के? कते आशा लगेना हेतै? हाँ, एको रत्ती विचार नाम के चीज नहि छै। मान ले कतौ से लाबलियै टका, देलियै घरवाली समझ के राख, चट सिना एमे से ओहर दोहर ओहर अरे दोहर। हमरा किए ने दै छी राखै लए? हैं, माइयो चोरनी होइ छै। आब तऽ ओकर भाय बाप एतै तऽ हम डेढ़िया पर से नहि घुसकबै। जा विदाइ नहि हेतै ताब अङ्गना नहि छोड़बै हम। कथी छियै? पैसा तऽ हमिये चोरा लिए 3000 टका। हम तऽ लेलियै ओते सामान सब भर के भौजी के अथी लगबै छै। हम तऽ आब भए गेलै हमरा, तऽ से पूछ ले। आब हम जाइए। भैया, भैया, सब कोइ कहै छै हमरे दए। तू जल्दी कह तऽ हम तोरा पैसा चोरा के देलियै। कहै छै सब एतै पैसा ओकरे चोरा के दी, तोहर भाय आयल रहो। इएह ने कहै छै हमरा, इएह ने हम नहि चुप हेबो। सबके इल्जाम लगै छै, घरवला नहि विश्वास करलकै तऽ दोसर दुनियामे के विश्वास करतै? नहि, हम नहि चुप रहबो। इएह ने घरवला हमरा दिल टूटि गेलौ। एक दू तीन हम एतऽ नहि रहबो। कहै छौ ने भैया, हम नहि रहबो। इएह तऽ नहि, हम से नहि बुझबो। इएह तकलियै हमर ननैद पैसा चोरा लेलकै, सब हमरे नाम लगबै छै। कहै छै तोरा चोरेल सब घरवला तब कहि देलको। हम एक दू तीन हम एतऽ नहि रहबो। कहै छौ तोरा इएह तऽ नहि आबै छै। पैसा घरसँ 3-3 हजार टका लए लेलकै। आखिरमे घरवाली तऽ हमरे छलै, ओ लेतियै तऽ जरूर कहितियै। आब केकरा? आब माय हमरे, बाप हमरे, बहिन हमरे, घरवाली हमरे, कि थर्ड परसेंट कोइ गेलै घर लए लेलकै? आ न तऽ हमरा विश्वास है। एकटा काम करै छी, आइ जाइ छी अङ्गनामे, हले कए कऽ पैसा गिन कऽ पहिले राखऽ दे तऽ कते छै, कोना छै। जेबियो सब नहि भेटैत रहै छै। एक, दुइ, तीन, चारि, 4,500 टका राखि दै छियै। आइ हम CID मे रहै छी, देखै छियै के भीड़ी छै। लोकी वाले नहि छै अङ्गनामे या कोट राखि दै छियै, एहिमे पैसा छै, नीकसँ राखऽ। भौजी। बाजार से बेसी पैसा छै। हँ छै, फेल तऽ भए गेलै। हम लगै छै भौजिए कहथिन ने, लेकिन पैसा तऽ हमरा भए गेलै, हम राखि लै छियै। भए गेलै। हँ, नहि छौ भैया, नहि छौ भौजी, नहि छौ माय, नहि छौ बाप। भैया तऽ एले छौ बाजारसँ। दै हाथ। हँ हँ, भेटलो पैसा ले कऽ खामो खाम अपना घरवाली पर हम शंखा करै छलियै। देखी, तुरत 2000 रुपया निकालि लेलकै आओर पैसा राखि देलकै आ कहै छै सब दिना तऽ हम एहिना करै छियै, नाम लागि जाइ छै भौजीके। हे गे, हे गे, हे गे, हे गे, ने सुन अंजलि, हे गे। आ हमरा सब पारै छियै? कथी कहै छै भैया? कतऽ जाइ छलियै ने? जाइ छियै भात खाइ। भात खाइ लए? भूख लागि गेलौ? हँ। भौजी आरके नहि छौ अंगनामे? हल्ला पाली नहि भेटलै भौजी। नहि भेटतौ भौजी, कतऽसँ भेटतौ? अथी पैसा भेटलौ? ना। कोर्टमे पैसा नहि रह? ना, कखनो आरो पैसा भैया से। गे गे, केहन साप उठ बोली बोलै छी? कथी भऽ भैया? तू बहिन छी कि बहिन बीरमा छी? हम कथी कहलियै भैया से? अखनी तू देखा देखी कोर्टमे हाथ देलही, 2000 रुपया निकालि कऽ तू संगमे लए लेलही। अब हमर नाम लगाबै, हम नहि लेलियै, भौजिए लेना हेतौ। भौजी लेना हेतौ? हँ। आ तोहर नाम लगेली। अपना आँखिसँ देखल चीज गे, तोरा बड्ड जरूरी पड़लो। हम तोहर भाय रहियो, तू हमरा नहि कहि सकै छली भैया 500 टका ला, 1000 टका ला, आ तू भौजीके बोलो सब जस लगबै छी। अखनी अपना मुँहसँ तू कहली सब दिना हमही लै छलियै आ नाम लगा दै छलियै भौजीके। गए, केना के एहन भेली तू? हम नहि लेलियो तऽ। तू नहि लेलही? नहि। नहि लेलही? नहि। गे, हे गे, लोकके एकटा झूठो बजैके सीमा होइ छै। आब जर जवान छी, मारबो दू चार, लोक टोल पड़ोस पर करतै अपना बहिनके मारलकै, जवान बहिनके। लेकिन शरम कर, शरम कर। केना के ससुरामे बास हेतौ तोरा के? तऽ हम नहि लेलियो पैसा, हमे नाम लगबै छी खाली। काना लगली, काना लगली? तो अखनी देखा देखी चोरेलही तू आ नाम ककरा कहबै? भौजी का? तऽ भौजी लेने तऽ कि हमे लेने आबो पैसा? कथी भेलो रे? सब दिन तोरा टकिया हराइ छौ, की भेलो? बुझी ना, लाडली बेटी सब बुझी ना। देखो हम लेलियो। तू नहीं लेना हेतै तऽ घुरि फिर के है तोरा नजर पर रहै छौ, घुरि फिर के नजर कते सपोर्ट करै छी। सपोर्ट करतै कि कते हैया चलि आबै छै। हा हाय, इहो चलि गेल। पैसा लेना कथी छै, भेलै? पैसा लेना छै। पूछी ना पहिले की भेल। कथी लए कानै छी तू गे? कहै पैसा लेली तो हम लेलियै आइए ना। पैसा? अते दिना से तोहर बहुरिया कहैत रहो जे ई चोर छै, आब तोहूँ कहऽ लगली। बाबू, पैसा चोर लेना। छौ तब कहै छौ पैसा चोर लेना छौ। छै, पैसा लेना छै, पैसा के बड़ कमी छै। अखनी हम देखा देखी अपना नहि लेलकौ ई रे? पैसा लेलही? नहि लेलियै हमे, भौजी लेने हेतै। पैसा लेला मुँह एने जाना है तो फेर वएह लौकिया कानै छै? वाली। कानै छै, यही केना फुला लेलको, लेकिन पैसा चोरेलको ई। तोरा की गे। साबुत की कतऽ देखली? हमरा? हाँ? साबुत। कतऽ देखली तू? साबुत देखे के छौ? तब ने तू ककरो भी इल्जाम लगेबही रे। अच्छा, साबुते देखबी? ककरो भी इल्जाम ठीके छै, नहि लगेबही। कोनो बात, साबुते तोरा देखा दै छियै। हे देखी, एहिमे नहि छियौ रह, साबुते तोरा देखा दै छियौ। हे देखी, हम अखनी कोट खोलि कऽ राखलियै, 4500 टका रहै। हे देखी साबुत। एहन बहिन के ए चीर के सुखै लए दए देतै जेना अचार के सुखै लए दै छै। हेले गनी, गनिएमे कए टका छै? गन ने। तोही ने कहबी जे कए टका? 4500 टका रहै। दू एक तीन, तीन एक चारि आ 4500। देखी, एते छोड़ि देलकै, 2000 निकालि लेलकै आ कहै छै कि सब ने तऽ पैसा हमही निकालै छियै आ नाम लागि जाइ छै भौजीके। हैं? देखैत रही। आइ हम सी I D मे रहियै, हम कहलियै रह, चोर छियै तऽ छियै के? आखिर पैसा लै छै तऽ लै पैसा छै। लै छै तऽ लै छै के? घरवाली हमर ए अपन आधा अंक के मालिक होइ छै घरवाली। 10 टका हमर छै तऽ हमर घरवालीके नहि छै ओ पैसा? बेचारी आइ 3 दिनसँ बजा भूकी बंद केना छै, कनिते रहै छै हर वखत। एगे तऽ एगे ने सुन। कोई एहन तोरा शिक्षा पैसे लैके तो कहियो रहो न बुझना रहियो। तऽ हमर हमरो बेटी से एहन मांगतीही छौ। तोरा कमी नहि किछो हुआ देतियो। आ ई चोरा चोरा खुद अपने घरमे जे अपना चोरी करै छी, ससुरा जेबही ओहिठिना देखबही। पैसा एते चोरा के केलही की? केलही की? नहि मारही ने। मुँह ताकै छी। जवान बेटी छै, मारबी जवान छै भए जेतै। तऽ की करतै जवान लोग? खून केना फुरतै? खून करै छै कि नहि करै छै? अरो चुप। ये हमर घर उजारै छै कि नहि उजारै छै? फिर से ले बजल ने लोग चुप सुनतै ने की ओ कहतै? लोकियो वाली लोग सुनतै। सुनते मारबै एकरा मुड़ी पकड़ के, नहि हम थकू दैयो ने। नहि मारही रे। तामस से हमरा चलेबी ने चुप चुप। तऽ पहिले यो भइल उठ ना ओइ देबे देह ना एकरा छौका नै छोड़ा लेलिए ना। ए कोन धंधा छै चोरनी के? छोड़ दे नहीं चोरे त दिन से नहीं लेते। कोन धंधा छै? आइ दिन से नहीं यह धंधा रहते ससुरा में। छोड़ दे यह धंधा रहते ससुरा में। आइ दिन से नहीं चोरेते। नाम लगबै छली का? छोड़ दे नाम केकरा लगबै छी ना? अरे छोड़ नाम केकरा लगबै छी? नहीं नहीं नाम लगेते आब दिन से नहीं लेते गए नहीं लिया दिन से पैसा। तोरा पैसा काम पर छ त हमरा से नहीं मांग के नहीं ले माय से नहीं मांगे छी हैं? नहीं तो हमरा से हम नहीं चुकोय। हम नहीं चुकोय, हम नहीं चुकोय। बटम लगा के चोट लग जे। हम नहीं चुकोय, हमरा से नहीं मांगा सकै छी। मारो तोड़ दियो दांत, तोड़ दियो दांत। जमान जहान से जहर माल खा के मर जो, मर न जो भाई, मर न जो। कोन बेगर तकरा पैसा फरै छै? 3000 टका लए गेलो की करको पुत? केकरा दै छौ पैसा? हां की करै छौ पैसा? ठीक है करै छी पैसा के लगा करै छी किछो लै छै कहां देखै छी? किछो न लै, खाली सिंगार बेटा देखै छी। वएह सब ले तोरा पैसा काम पर जो my से मांगबी हमरा काट के हम कर देलियो चोर परी धंधा रह गेलो त रात के गर्दन काट के हम फेंक दो जेले में। कोनिए के नाम जे लगबै छली आ उ अपना भाय के फोन करै छली जे हमरा कते कानै छलै कते कानै आ 3 दिन से बाजा भूखी नहीं छै एकरा पका ई थुथार खा पर बैठ पैसा का काम पड़ते तो हम नहीं मांग, हम नहीं दे वाला के नहीं दै छै हैं? सब भाय देबे कर छौ, बाप देबे करतियो, हम देबे करतियो, भाय भौजाइ नहीं देतियो। एहनो उ जे बुझते तब एकरा देखिए ना फिर की कहै छै। सुनी ना ओकरो समझा बुझा दिए नहीं कुछो कहते कहियो हम ही खर्चा कै लेलिए झूठे के नाम लगबै गेल छै कतऽ से नहीं गेल हेतै कोनो गेल हेतै खेत पथार दिसन गेल हेतै बुझलियै ना। ओकरा नहीं कहिए से बात। आइ तऽ लहरा में छी भाय बाप बुझि जेतौ तऽ ओकरा झाँपि तोपि देलकौ। ससुरा में जे एना करबही वएह आदत रहतौ, ई आदत सब बिसर। ओतऽ एना करबही तऽ छोड़ि देतौ तऽ फेर लहरे के आशा हेतौ कि एहन काम नहि कर। काम पड़ै छौ मांग हमरा 10 टका स्कूल में लगत कि कतऽ लगत कपड़ा लेबै खाइए के मन छै 10 टका खाइए के मन छै तोरा नहीं दियो तब ना, भाइयो से मांगबी नहीं दो तब ना। ले जो ले जो। बाप रे बाप जुलुम कर छी दैया गई एहन काम नहीं कर। नहीं नहीं कोनो हला रे कतऽ गेलियै से? हम तऽ बाड़ी में पानि दै छलियै, हम 5 मिनट से अहाँके हल्ला सुनै छलियै। ओ हला वएह ओ नहीं छै अंजलि? हां कोट खोल के राखि देलियै अंगना में, हला देलू तऽ रहबे ने करे कोइ अंगना में। आ पैसा राखि देलियै ओहिमे 4500 टका। आ यहाँ का हम बेकार आब जस लगबै छलहुँ, लेकिन हे यहाँ ठीके हमर पैसा कहियो नहीं यहाँ चोरेलियै। हम तऽ अहाँके पहिले कहै छलियै। आइ हमरा कान खुजि गेलै, यहाँ खुजि गेलै, हम बुझि गेलियै चोर के चोरबै छलै। वएह चोरी रे ने अंजलि, वएह पॉकेट खर्चा खातिर कनि मनि चोरा लै छलै। आइ देखलियै आइ तक अहाँके तेल घटि गेल छलै, लिपस्टिक घटि गेल छलै, सिन्दूर घटि गेल, कहलहुँ आनि दै लए। आइ तक तते चीज घटलै तऽ अहाँके कहबे ने कहलहुँ। हमरा आरके ओ संस्कार नहि छै पैसा चोरबै। सही बात छै। कहू तऽ हम अपन भैयो के फोन करि देलियै, की कहतै एतै तऽ? कुछो नहि कहतै, सब मिल जेतै अपन फेर अपने होइ छै। एकरो समझा देलियै छौड़ी के गे एना एना नहि कर, तोरा काम पर जो भऽ जाइ छै ले, my से ले, बाप से ले, हमरा से ले, लेकिन चोरी नहि कर। ना कहू ना ओकरा हम अपना बहिन से कम मानै छली ना नहीं दे छाल त बड़े मारल जी छोड़ दियो नहीं कुछो बजबो अपन काम करू। बड़े मारल जी छोड़ी के कानै छै दए के एकदम घर में बैठ छोड़ छोड़ू। यहाँ पर बेकार हम शंका करै छी।